देखियौ, हमसब एतऽ 3 गोटा बैसल छियै, जेकि एक गोटा आरो ऐंठ सकै छलहुँ हेँ। मगर जते बदमाशी हुए भरि मोन अथी कोरा में जाके बैस गेलै तऽ बदमाशी संगे बदमाशी होइ। ई हमर सबके अहाँके सस्ता कबीर सिंह। सस्ता कबीर सिंह। हाँ, सस्ता। नहीं। सस्ता रॉकी भाई। आ, से लागि रहल छै जे अहाँ कहै से एकदम एक नंबर शूट कऽ रहल छै। रॉकी भाई, कबीर सिंह, सबटा ग्रुप के लीडर। गरुड़ा सेहो भऽ सकै छै। दुखद इएह है। चला रहल छै वीडियो? हाँ, चलू ना। दुखद इएह है जे अहाँके एक्सपायरी में छै। 2-3 महीना में अहाँके एक्सपायर कऽ जेता। हाँ रे मनोहर। आराम आराम से, आराम से पकड़ लिअ। ई हमर सबके मिट्टू भेला। करऽ दियौ ने। तऽ हम सब अखन जा रहल छलहुँ मधुबनी आ रुकलहुँ हेँ जीवछ घाट पर। आ जीवछ घाट अहाँ सब नाम सुनने हेबै, बड़ा फेमस घाट छै। तऽ एहिठाम कोबला वगैरह सब सेहो होइ छै, बहुत गोटा एहिठाम मुड़नो करै लए आबै छै। तऽ एहिठाम रुकल छलहुँ हेँ तऽ सोचलहुँ एहिठाम ब्लॉगिंग करै छियै। सब भाय भैयारी सब, भैया सब एकटा गाड़ीसँ सब गोटा जा रहल छी मधुबनी। आ बनल रहियौ ब्लॉगमे, पूरा जीवछ घाट घुमाबै छी अहाँ सबके। हर हर महादेव। छठी भैया। जय छठी मैया। छठि मनायल छै, जीवछ घाट फेमस छै एकदम प्रसिद्ध पूरा। तऽ एहिठाम हम आयल छी आओर एहिठामके सजावट देखाबै छी अहाँ सबके। बहुत नीकसँ भेल छै, जतबा दूर भेल छै, कियाकि धार छै ने, तऽ धारमे चारू कात जंगले जंगल रहै छै, तऽ ओतबा दूर साफ कऽ कऽ घाट जे जतबा दूर बनल छै, तो हम घाटके एखन देखाबै छी। बहुत नीकसँ पंडाल वगैरह सब लागल छै, लाइटिंग वगैरह लागल छै आओर अलगसँ बैसऽके व्यवस्था सेहो भेल छै। आओर जीवछके तऽ अहाँ सबके बुझले, अहाँ सब मतलब जानिते हेबै, जीवछ घाट सबके ओतऽ मूड़न, किनको किनको कोबला रहै छनि तऽ एहिठाम आबै छथिन। तऽ हम देखाबै छी अहाँ सबके जीवछ घाट आओर घुमाबै छी घाट पर। हमसब उतरलियै, गाड़ी होबे लागल छै आओर चारू तरफ लाइट देखायत अहाँके। आओर हैया ई भेलै गेट, घाट पर जाइके गेट। हालाँकि ओहो साइड घाट छै, पता नहि ओहि साइड नहि सजावट भेलैए कि या फिर कोनो हेतै, लेकिन लाइटिंग पूरा लागल छै चारू तरफ। आओर ई घाट भेलै, हैया देखियौ, तब पिचिंग पूरा बनि गेल छै जायके। आओर नया घाट बनल छै एहिठाम। देखियौ, बैसऽ तैसऽके पंडाल, जे केओ बैसता, कुर्सी तुर्सी सबटा छै। सजावट देखियौ। ई भेल जीवछ घाट नवका पुल। पहिले एहिसँ लगभग राखू ने 10-12 साल पुरान ओहिके ओहि साइड रहै एकटा छोटकी पुल, जे एखनो कनि मनि देखेबे करत छै। ओहि साइड बहुत कमजोर भऽ गेलैए। एहिठाम हैया लाइट साउंड सबटा छै व्यवस्था। आओर घाट देखियौ, घाट कते चिक्कन चुनमुन लागै छै। देखियौ सर, देखियौ पूरा पंडाल लागल छै। आओर घुमाबै छी, ओतऽसँ ओतऽ तक घाट छै। ई तऽ भेल पक्का वाला, एम्हर लागल छै। आओर ओहि साइड जे साइड भेल नहि छै ने, लोक सब छै ओतऽ। देखियौ, राति कऽ एक नंबर लगतै। एहि साइड अहाँके भेल जे घाट नहि बनल छै, आ रास्ता हैया से छै एतऽसँ। देखियौ, गाममे अगर पोखरिमे किनको होइता तऽ एहने घाट होइत रहै। ई तऽ एखन नहरिमे छै तऽ घाट नवका बनल छै, आओर कतहु कतहु नया नया पोखरिमे बनल रहै छै घाट। लेकिन अधिकतर जे होइ छै ने, केओ एहिठाम एतऽ आगू दऽ कऽ ई नहि तऽ आगूमे चौकी लगा देलहुँ या कोनो मचान लगा देलहुँ ओहिठाम। देखियौ, हैया ई दीप तीप लए जे अहाँके देख रहल छियै बनल छै, ओ दीप तीप लए बनल छै। बहुत जगह अरिपन वगैरह सब सेहो पड़ि गेल छै, देखै छियै। आओर तैयारी एखन चलि रहल छै, कियाकि साँझके अर्घ छै ने, तऽ साँझमे हेतै। तऽ देख लेलियै, देखियौ जीवछ धार, मधुबनीके फेमस धारमे से एकटा, जहाँ सब नाम सुनने हेबै, तऽ खाली नामके जरूरत छै। आओर अहूठाम एक नंबर होइ छै पूजा। एखन साउंड बजै छलैए, बजै छलैए पूरा एकदम भरपूर तेजमे बजै छलैए। तऽ एहिठाम एलहुँ हेँ आओर आबि कऽ कहलियनि हेँ जे कनि साउंड कम कऽ दियौ, जे कॉपीराइट मारतै, ताहि दुआरे। तऽ एक बेर जेनाहिए कहलियनि तेनाहिए अपन चिन्है छलाह तऽ अपन कम कऽ देलखिन। तऽ ब्लॉगिंग ताहि दुआरे भऽ गेलै। बाँकी बैकग्राउंड देखियौ यऽ। आओर चलू आब ऊपर, जाहि काज लए आयल रही। मधुबनी जाइ छलहुँ हेँ तऽ स्टॉपेज छलैए, तऽ चायके दोकान, बढ़िआँ चाय भेटै छै। तऽ हमसभ एतऽ रुकल छी, चाय चाय पियब, फेर आगू जायब, कनि काज छै आओर सामान तामान से किनबाक।